धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, भाजी के आने से पहले बच्चा जन्माना है। अरे तोरी के देखा देखा रे रे चुरा लड़वा, ई की कर रहल छ तू? हमरा बहू साथे तू सुतल छ रे? केहन छी यौ, अपन भाय के घर उजाड़े पर लागल छियै? आँय? अरे अहाँ केहन छी? घर वाला बाहर परदेश गेलक हँ, कमाई खटाय ला, आ देवर के साथ अयासी कर रहल छियै। ओ पापा जी प्रणाम। हट कर रह तू। हम दोनों गोटे एक दूसरे साथ शादी कर लेलिए। हाँ। सार हम गेलियो आ तुम हमरा बहू के तू पता ले ले। रे सार, तोरा बहू के बहू नहीं संभरलो ते तोरा बहू के पटेलियो अरे आ ओकरा साथे बियाह क ले। हम बुझै छलै हमर मौगी हमर भाय से गप तप करै छलै, से हमर भाय विवाह कऽ लेलकै। एकरा से बियाह क क पहिले ई जनाना एकरा कहलकै पति, तब देवरे साथे कऽ लेलकै क्षति। एकरा कहलकै पति, एकरा साथे करा लेलकै क्षति, आ मारि लेलकै एकर मति। सरवा भैये के कऽ देलही ई गति। दुनिया के पहला एहन अभागन औरत छी हम, जेकरा शादी के महीनों नहीं लगले और घर वाला छोड़ के परदेश जा रहा है, काटे ले परदेश जा रहा है। बाहर नहीं जेबै तऽ घर केना चलतै से कहू? आँय, शादीमे एते कर्जा भऽ गेलै, महाजन कते तगेदा करै छै, आ कमेबै तब ने ओकरा हम देबै हम। आँय, ओना कतऽसँ सटतै से कहू? बाबू कते कमाइ छै? आँय, बाबू जे कमाइ छै नूने तेलमे रहिके खतम भऽ जाइ छै। आँय, उएहमे कर्जा सधि जेतै। से तऽ बात सही कहै छियै, बाबूजी जे कमाइ छथिन ओ तऽ घरे दुआरमे चलि जाइ छै, नूने तेलमे चलि जाइ छै, ओहिमे कर्जा कोना सधतै? हमर छोटका भाय गेलै बाहर, कहलै बेटा किछु पाइ भेज, आ से नहि ओ हमरा भेजलक हन पाइ। आँय, ओनाहितेमे कर्जा सधि जेतै, तेँ ने हमहूँ जा रहल छियै बाहर। तऽ की करबै, ककरा पर हम विश्वास करबै ई हमरा सपोर्ट करत? की यौ झूना लाल बौआ, कहाँ जाइ छियै यौ? हम बीकानेर जा रहल छियै, कनि कनिया पर कनि ध्यान दैत रहबै कनि। अखन तऽ महीनो नहि लागल यऽ बियाह के, बुझौक तऽ नई नवेली दुल्हन के केना छोड़ के जाइ छै यौ? मोन लागत कनिया बिना? की कहू भौजी, जायके तऽ मोन तऽ नहि करैया, तते बाबू हमर कर्जा उठा लेलकै विवाहमे, तऽ उएह हम सोचलियै हन बाहर नहि जेबै तऽ सधेबै कतऽसँ। आइयो अहाँके छोटका भाय चुनालाल दिल्ली में कमाइते यऽ, अहूँ कमेबे करै छी, अहाँके बाबुओ कमेबे करै है, तभियो अहाँ सब कहै छी कि कर्जे यऽ दुनिया के। की कहू भौजी, हमर छोटका भाई दिल्ली गेलै हन, से एको रुपया नहि भेज रहल छै, तें ने हम जा रहल छी बाहर। हैं, कनिया के छोड़ि के हम जा रहल छी, किया मजबूरी में जा रहल छियै, एते कर्जा छै से नहि के। हैं, बाबू कतऽसँ सधेतै हमर? आब भले कनि मनि कमाइ छै, घरे तोड़ चलबैमे खतम भऽ जाइ छै। अच्छा ठीक छै बौआ, जाओ, कनिया ला चिंता नहीं करब। अरे हम सब छियै ने, की करतै बेचारी? अरे नया नया शादी भेलै है, की करबह कनिया? अरे बेचारा के कर्जा है तें ने जा रहल है बाहर, नहीं तऽ केकरा शौक है कि अपना पर परिवार के छोड़ के जैते? आँय, जाय दहन, नीक जकाँ बेचारा कमेतै, ओतऽ पैसा कौड़ी भेजतौ तऽ रिनिया महाजन सटतै, फेर तऽ तोहर से तोरे लग रहतौ। अरे कनको मन छोट नहीं कर, अरे हम सब छियै ने। अरे जखन तोरा मन दिन नहीं लगतो तऽ हम सब अंगना में चलि आयल करबो। हाँ कल चल ने, हम घरे जाइ छियै। नहीं दीदी, हिनका बस टेम्पू तक छोड़ के आबै छियै हम। अच्छा ठीक छै, जा छोड़ दह, हमहूँ जाइ छियै घर। अरे घर में बहुते काम काज पड़ल छै। ठीक छै बौआ, नीक जगह पहुँच जायब। हे टेम्पू वाला, रुका रुका, कनि कनि स्टेशन जाइके छै। अहाँ बैठ जाउ ने, कहलहुँ कि हाँ की कहू? फोन फान करैत रहब। तऽ कानै छी अहाँ कथी लए? केना फोन नहि हम कहलहुँ? करैत रहब छोड़ ने। कऽ जा रहल छी, आब कहिया एबै नहि एबै। बैग में टिकरी सब बना के धऽ देने छी, नाश्ता सब बना के धऽ देने छी, ट्रेन में खा ठीक छै ले। ठीक छै, हम खा लेब, मगर नहि कानू अहाँ। हाँ, फोन करैत रहब, बिसरब नहि हमरा। केना हम बिसरि जेब अहाँ? हम फोन करैत रहब। ठीक छै, ट्रेन पकड़ा जेतै। अहाँ कानै छी तऽ हमरो कनबै के मोन होइत रहै। ट्रेन पकड़ा जेतै, फोन कऽ देब के? फोन कऽ देब। जाओ। निकेर निकेर। जाओ। रुक जेबै यौ, रोक देबै, रोक देबै। बस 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 बस, भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ जाओ जाओ सरकार, जाओ अपने। अरे वाह, भाभी अहाँ, अरे एतऽ की कर रहल छियै यहाँ? सुनल बौआ, ओ अहाँके भाईजी गेलखिन ना। भाईजी चल गेलै? बुझ, हम एलियै घर आ भाईजी चल गेलै बाहर। हाँ, बीकानेर गेलखिन ना। देखियौ ना, अखने तुरंत टेम्पो पकड़ेलियै। हमरा बड़ कन्ना है, मन नहीं करे घर जाके। देखिए देखिए, रो काहे रहे हैं भाभी? अरे भाई जी बाहर गया है तो उसके लिए रो रहे हैं, और हम घर पे आए हैं तो हमारे लिए खुशी नहीं होइएगा। अब आपका मन लगेगा। हाँ, बहुत अच्छा से मन लगेगा। अरे सैया गेला दिल्ली, लगेबा हम अकेले। चुप रहो, खिलक रहा कहीं के नहीं तो एक नंबर के खिलक रहा छी, कहीं तो लोग कहाँ से आते हैं क्या? अरे बुझा बुझा, हम सही बात नहीं कह रहा छी। आइयो अचानक अहाँ के बात? अचानक? हाँ। हाँ, घर आबि गेलियै। अरे की कहू भौजी, अरे सीजन हमर सबके ऑफ भऽ गेलै, ताहिके चलते कहलियै ओतऽ की बैठल रहू, जाइ छी 6 महीना घरे पर अपन बैठब। हाँ। 6 महीना? हाँ। बुझियौ कते अजीब बात छै, अहाँके भाईजी गेलखिन 6 महीना खातिर बाहर और अहाँ 6 महीना खातिर घर एलियै। अरे अरे, एगो से 6 महीना के लेल बाहर गेल रह, दोसर से तऽ रहत ना। चुप रहू अहाँ। अहाँके तऽ और बढ़िया बात यऽ ना। हाँ, कन दोसर से। कहलहुँ ई सब छोड़ू। हाँ। आ बाबू केहन है? नीके छथिन। नीके छै ना? हाँ। अच्छा, तबियत सब ठीक रहै छै ना? हाँ, ठीके छन अभी। दरभंगा में वाहन की ठोकर से साइकिल सवार की मौत, विरोध में एनएच जाम रहा। बुझक, हर दिन खबर में अबै छै खाली कि जे गाड़ी घोड़ा से ठोकर लागि कऽ आइ 2 गो मरलै, आइ 5 गो मरलै। ई गाड़ी घोड़ा तेना लोक चलबै छै जेना बुझाइ छै एरोप्लेन चला रहल छै। ट्रेन धेलकै कि नहि से नहि। कनिया छोड़ै लए चलि गेलै। कहलियै एना कऽ, कहलियै कनिया तू कतऽ जेबह? मोबाइलो छै जे फोन कऽ कऽ बात सुनियै? एगो बटन ला मोबाइल ये बैटरी खड़ा। देखिन ने के एलै। बाबू, गोर लगै छियै। अरे तू कपार गोर लगबे। अरे तोरा मोन जी नहि लगै छौ दिल्ली बम्बई में? आय, तोरा महीनो नहि लगलो तू गेलही बाहर कमाइ लए, से तू भागल भागल चलि एले। अरे आइसक्रीम के सीजन ऑफ भऽ गेलै, ताहिके चलते कहलियै की बैठल रहू दिल्ली में, हम भागल भागल घर चलि एलियै। अरे आइसक्रीम के सीजन नहि ऑफ भऽ गेलै? ए ठंडा में नहि बिकाइ छै मूंगफली के, तखन सीजन छलै हन। देखै छी अपना गाँव के भुवनेश्वरा के बेटा बेचना मूंगफली में कमा कहैया 5 दूर जमीन लेलक हन। वएह मूंगफली के कमाई से 3-3 गो भुल्ली महींस बान्हल छै ओकरा खुट्टा पर में, आ चेल लदबद महींस सब छै, पारी बच्चा दूध बाल्टी के बाल्टी दै छै। आ सरवा तू जे छै से तोरा मोन जी नहि टिकै छौ कतौ, मोन जी नहि लगै छौ। आँय, भागल भागल चलि एलही हन। तोरा बड़का भाय के बियाह में कते कर्जा भेलौ। राति दिन तगादा करै लए अबैया, राति दिन पाइ मँगै लए अबैया। जेकर जेकर पाइ उठेलियै से मोन दिल लगा कऽ काज करतीही, कर्जा बर्जा सधैती। आ से सरवा तू जे छै से कतौ तोरा मोने नहि लगै छौ, केना कऽ कऽ दिल्ली भेजलियै। आ से देखक ने दिल्ली से हैया भागल भागल, महीनो नहि लगलै, महीनो नहि लगलै, कपार फोड़ि देबो हम। बाबू, सब ठीक हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। अरे सबटा कर्जा महाजन साथ जाएगा, भाईजी हे गया है ना भगवती। बाहर। हे भगवती, एहि बेटा से पोता होय वाला नहि छै। ई सरवा के मोने नहि लगै छै कतौ काम करे में। रे रे, बड़का बाबूजी। भाय से सीख ने। आइ बड़का भाय तोहर जे छै से देखी, महीनो नहि भेलै ओकरा बियाह के, आ देखी नया नवेली दुल्हिन के छोड़ि कऽ आ बेचारा बीकानेर गेलै हन खटै लए। बाबूजी, अभी बौआ एबे केलखिन हँ, कैला एते सुनाबै छथिन? कनिया, हम नहि कहबै तऽ के कहतै? बाप छियै जकर पाइ उठेलियै हन, 10 गो बात कहि कऽ जाइए, मुड़ी नीचा भऽ जाइए शर्म के मारे। अरे किछु दिन समय लगेगा सधने में कर्जा। अरे समय महाजन वाला सबके दे दीजिए, से इतना दिन में हम दे देंगे, आ तकर बाद हम सधा देंगे हम फिर। कते समय लिए? की कहलिए जे महाजन वाला के महीना 2 महीना में दऽ देबऽ? समय बीते देर लगै छै रो। ब्याज पर पाइ छै। राति दिन हम तू बैसल छी आ ब्याज बमिया रहले हन, बमिया रहले हन। जो जो, उठि कऽ जो एतऽसँ। एक नंबर के फोकटिया टिन्ही हीरो निकलि जाइ छी गेल। बुआ के खाना पीना। देखक ने, देखक ने, फटलका जींस जे पहिर कऽ जे आयल हन, टांग तोड़ि देबो, मारबो हा। बाबू, खाना खेल? कपड़ा लत्ता जे छै से ढंगसँ नहि पहिरैया। ई कोन कपड़ा लत्ता पहिरने या? देखै छक, संस्कार नाम के चीज छै। आ कनिया, लऽ जा एकरा, उम्हर लऽ जा, नजर से दूर। फैशन, फैशन है एकरा बाबू, देखो फैशन है। और बीपी हाई भऽ जाइया जो। कहलिन बाबूजी खाना ई नहि खेथिन। नहि, लऽ जा ओकरे, धऽ कऽ ओकरे। आ तऽ आनि देबन। नहि नहि, लऽ जा, हम बाद में खा लेब अंगना आबि कऽ। ठीक छै। तऽ आबा ना, आंगने में आबा। की खायब हम, की खायब? सोगे मरै छी हम, की खायब? बुझक, एकरा कमाइ लए हम दिल्ली भेजलियै। छोड़ा कमा कऽ पाइ रुपैआ भेजतै तऽ कर्जा महाजन वाला के पाइ देबै, आ से देखक बौआयल बौआयल एतौ आबि गेलै हन। ऐं आ ई घर पर में आबि कऽ आब की करतै अरे करेंगे क्या खाएंगे पिएंगे ऐश करेंगे क्या भाभी अरे अरे बौआ खाना कहाँ जा रहे हैं भाभी जी अहीं के खाना लग हम बैठो चुपचाप खाना खा लिया खाना खेबे करेंगे जो खाना खाने के लिए आए हैं पहले वो खिला दीजिए ना केहन बात कर छी अहाँ अरे केहन बात अरे कहे नहीं छे किससे जो पर केकरा संगे लड़बा आ सैया बहरा गइल ना अब तो अहीं के हम- साथे लड़ब हाँ तो अहीं चलिए के ना। साथे ना ओने तो ठंडी है भौजी कल ठंडी में दोनों गोटा के एक ही जगह बिस्तर रहती मालूम पड़ते हम तो तीसरे बात कह देबी अरे तीसरे बात हेतै तऽ की भऽ गेलै अहाँ हाँ अहाँ हाँ ज्यादा आगे बढ़ि रहल छी हाय बड़ा ठंडा लगैत रहै है जाइ छै हीरालाल बाबू से एक बोझ पुआर मांगि लेबै आ ओहे बिछौन तर में धऽ कहलियनि बाबूजी पेपर पढ़ै छथिन हाँ, की बात कहलियनि कि एक बोझ पुआर देथिन रह जहिया से ठंडा पड़लै है ना पुआर तहिया नहि से बड़ा देबो ठंडा लगैत नहि देबो कनिया भरि टोला के लोक सब आबि जाइए पुआर मंगै लए पछिया दुआरे रखने छी कि ओकरा कुतरा कऽ ओकरा देबै खाइ लए दूध तऽ दै नहि छै जे ओकरा हम देबै हरियर तऽ इएह अपन जे छै से झट्टा कुतरा कऽ देबै तोरा हम नहि देबो एखन कहलियनि एक कि बोझ। एक बोझ दऽ देथिन ना तऽ बिछान तर में बिछा लेबै तऽ बिछान गरमायल रहतै की कहै छथिन ओ ठंडा बड़ लागैत रहै है ओ बिछाना तर में देबो हाँ बिछाना तर में देबै अच्छा हम बुझलियै तू जरबै दुआरे मंगै छह नहि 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 जरेबै के अच्छा तऽ एक बोझ लऽ लिहो ओहिमे जाकऽ ज्यादा नहि लिह कनिके लिह कहलियनि की से हिनकर बड़का बेटा बाहर जाइ छलन हमरा भेंट भेल छलन बाहर से रहै छलै सर बुझै छलै बाबू खेल बाबू चाय पी ल आब के पूछत कनिया कहलियनि किए कनै छथिन ओहो बेचारा गेलै मजबूरिए ने गेलै है कहाँ दुन कर्जा बहुते भऽ गेल छनि बड्ड हिनकर कर्जा महाजन बड्ड कर्जा महाजन छलै हन मजबूरिए छोड़ा गेलै महीनो ने बियाह के भेलै एक महीना भेलै हन बियाह के आ चलि गेलै ओहिसँ पहिले अच्छा नहि कहलहुँ आ कनिया ओ गेलै तऽ गेलै ई छोटका छोड़ा कथी लए आबि गेलै ताहि लए नहि लगैया गे माय गे माय हिनकर छोटका चुना लाल कहाँ दू दिल्ली गेल छलै एको महीना नहि भेलै कते बहला फुसला के भेजलियै बड़का छोड़ा के बियाह में बहुते पाइ उठा लेलियै दान दहेज तऽ देखते छहक जे की देलकै से 1.25 लाख रुपैआ में की हेतै अपना ओहिसँ घर कथी होइवला है? अपना घर से लागि गेलै 1.25 लाख की ओहिमे 1 लाख मिला कऽ देखै छहक जे ओहिमे कनिए के गहना पड़ि गेलै सबठाम ओहिमे आओर जतेक भेलै इम्हर कर कुटुम्ब एलै सबके जतेक इदाइ विदाइ भेलै सब तऽ कर्जे महाजन उठा कऽ आ से कहलियै जेतै अपन कमेतै दिल्ली में कते अपना गाँव के लोक सब सएह कमाइ छै तऽ, कते आ लोक से सब रहैए सरवा, दिल्ली में। से भागल भागल आबि गेलै गे माय गे बाप रे, माय देख कऽ तऽ बुझक जे हमरा की हाल ए बाबूजी कम से कम गेल छलै बाहर तऽ एक साल रहिते रह कमा खटा के रुपैआ भेजते रह इएह दुआरे कर्जा बिहान कहलियै। सधैते रह दुनू भए जेतै कमेतै खटेतै बड़को गेलै इहो गेलै दुनू कमेतै घर दुआरि बन्हैत कर्जा बर्जा सधैत से हैया ढबसीना घर पर आबि गेलै कहलियै अंगनामे छै कनि जाकऽ समझा बुझा कऽ नहि जे कतहु काज करतै अच्छा ठीक छै जा कऽ नहि अंगनामे कोनो छै। खीजत जाके हम समझाबै छै छोटका बौआ के किया ने समझतै कहबै तऽ समझतै नहि समझैह कनि ओकरा हे भगवान हे भगवान ई लोक भऽ जैतै जे हम चैन के नींद सुति रहितहुँ ई लोक नहि हेतै छौड़ा ई। आइले हमर देवर दिल में भइल बा बेचैनी हईन केला सर होसी गार हम कयानी आइले मोर देवर दिल में भइल बा बेचैनी इन केला सर होसी गार हम कयानी केहन लगला अरे बहुत सुंदर बहुत बड़ा बढ़िया रील रील करै छलहुँ हन ने हाय, आब देखियौ एकरा पोस्ट करबै तऽ देखबै वायरल भऽ जेबै दुनू देवर भौजाइ अच्छा हाँ। हाँ, देवरा भेल दीवाना जी आय हाय हाय अब भौजी हमसे हंस बोले अच्छा। बतियाबे के परी आ दिल देबरो संग तोहरा लगाबे के परी हो दिल देबरो संग तोहरा लगाबे के परी बड़ा नीक लगे लेकिन जे बात है हंसते हंसते हमर पेट फुला दै छी आ एतबे नहि, अरे घर में चलू ना, घरे में बढ़िया से बात करब। अच्छा। हाँ। सही में घरे में जेबै? एकदम कहै छी। हाँ। अरे यह तो बात है कि हाँ। बाबू चलि एतै तऽ कनि दिक्कत भऽ जेतै ने। चलू तऽ। गेताय गेताय, बुझौक तऽ जेकरा सैके गेला बाहर दुइयो दिन नहि भेलै, ओ मौगीके चेहरा पर एको रत्ती मायूसी है, एको रत्ती आँखिमे लोर है, केना देवर साथे उमकै है। आँय, आ ई जुअन काकू ठिला के देखौक तऽ बाहर परदेश कमाइ खटाइमे बज्जर खसल है, आ भौजाइके साथे कते हाँ हाँ ही ही करै है। आँय बुझौक, हमरा तऽ कहलकै बाबूजी कि जाके कनिया समझैयौ हमरा छोटका बेटाके, एतऽ तऽ दोसरे लीला भऽ गेलै। आँय, एहनो कहीं देर भौजाइके रिश्ता भेलै यऽ? आइ काल्हि तरकारियो तीमनमे एक सए बेमारी धरऽ लगलै हन। देखक तऽ कनिका टाके कदीमा रहै, आइमे केहन बेमारी धऽ लेलकै, सड़ि गेलै कनिका टाके कदीमा। जेना लोक हमेशा डॉक्टरसँ इलाज करबैत रहै छै, तेनाहिते आब इहो सबमे दबाइ दियौ तऽ टिकतै आ नहि तऽ नहि टिकतै। एह, मामा वाली। बाबूजी। एह, की भेलै? कहलियन कि हाँ। हिनका घर में तऽ तेसरे लीला देख के एलियन हँ। कथी देखलहक? कथी देखलहक? की कहियन, जेकर से बाहर परदेश जैतै उ मौगी के चेहरा पर एको रत्ती मलिम नहीं रहतै। आँय, एते खुशी, माय गे माय। केकरा तऽ कहै छहक? अरे हिनकर पुतहु दिया कहै छियन। ओहो। एको रत्ती नहीं गम है उ मौगी के कि हमर घर वाला बाहर हमरा छोड़ के तोरा गेल। हिसाब से कथी ओ हरदम कनिते रहतै, कनिते रहतै? एँ, गेलै हन घर वाला कमाइ लए, ताहिमे गम के कोन बात छै? तऽ खुशी के बात छै। बैसल नहि ने छै, कोरि नहि ने छै, बाहर भीतर गेलै कमाइ लए, अपन अरे, कमाइ ई छै। हमर बात के मतलब नहीं समझै छथिन। हिनकर छोटको बेटा जर जुआन छन, हिनकर पुतहुओ जर जवान छन। आँय, बियाह के कते दिन भेबे कैलै है, दुनू के जे देखलो लटापटी करैत हमरा शौक होइ है। कल जाके कोनो तरह के बात भऽ जेतन तऽ केकर पाग उछलतै? चुप रहू, चुप रहू, उल्टा पुल्टा बात हमरा घर के बारे में नहीं कहू, हमरा बेटा के बारे में नहीं कहू। मानै छियै कि छौड़ा कोढ़िया छै, कमाइ खटाइ लए नहि चाहै छै, मुदा एते खराब नहि छै जतेक बार अहाँ ओकरा जे छै से कैरेक्टर पर में अहाँ उछालि रहल छियै बात। जे कलंक के पोटरी हमरा बेटा पुतोह के ऊपर में अहाँ लगबऽ लए चाहै छी। अहीं एहन एहन मौगी सब एगो बात के दूगो बात बना कऽ भरि टोला मोहल्ला में बात फैला दै छै भरि गाँव में। है, हमरा कोन जरूरी है बात बनाबे अरे के? ओ दियर छै, ओ भौजाइ छै, हंसी मजाक नहि करतै, हंसते बजतै नहि तऽ कतऽ जेतै गो? आइ हमर बड़का बेटा, आइ बड़का बेटा रहितै तऽ कोन जरूरी छलै दोसर सब बजैत रहतै, अपना से साथे रहितै गो। लेकिन आइ नहि छै घरवला तऽ कतऽ जेतै ओ? केकरा दुहारि अङ्गनामे जेतै बैसै लए? अपन दियर छै, छोट दियर साथे हँसै है, बजै है। आ ओहिमे तू देखलक तऽ तू एगो बात के दूगो बात लगा कऽ कलंक के पोटरी बान्हि हे, देलक। हम दूगो बात किया हिनका लगा के कहबनि? जेहे देखलियनि सेहे कहै छियै। खबरदार। आँय? ई सब बात जा कऽ जे छै से कतौ इम्हर उम्हर नहि बजबै गो, आ ई बात के जे छै से खोरतार नहि करबै। अहाँ सब ज्यादा रहै छियै इम्हर उम्हर देखऽ मे। गेदाय गेदाय, ज्यादा ठीके देखैमे रहै कहलियै, छियै। भलाई के दुनिया नहीं है। हम सोचलियै कि कोनो बात हिनका कहबनि तऽ ई गार्जियन छथिन, हाँ। पुतहु के बेटा के समझैथिन बुझैथिन। अहूँ एतै रहब टोल पर आ हमहूँ एतै रहब, देखबै भागि जेतै कहाँ दिन, हमर छोटका बेटा साथे भागि जेतै। तेहन बात कहैया, तामस तऽ हमरा जे छै से पूरा देहमे फेरो आगि भऽ गेल हन। बुझक तऽ दियर भौजाइ है, आ हँसी मजाक केलकै से एगो मे दूगो बात लगा देलकै। देखिए देखिए, अंगना में कहाँ छै छौड़ा? कथी देखलकै जे बामा वाली बजऽ लगलै ई? चुनालाल, कनिया, कनिया कहाँ छै? कहाँ छै ई? रे बौआ चुनालाल, ई सरबा घर में हेतै, घर में हेतै पड़ि रहल। आँय, बुझब तऽ घर तऽ बंद छै। कनिया, बुझक अंगना घर में तऽ ई दुनू में से कोई नहि छै, ने हमर बेटा छै ने पुतहु छै। बुझक अंगना घर में नहि छै तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, भज के आने से पहले बच्चा जन्माना है। केहन बात करै छी, धुर जा, एते जल्दी नहि, अभी खाय खिलाय के दिन छै। हाँ, कोची? बाद में बच्चा तऽ होबे करतै। अरे उहे बच्चा हेतै तब न प्यार के निशानी रहतै। हाँ? चुप, ये कैसा कैसा बात कहते हैं लोग, सब सुनेगा तो क्या कहेगा? अरे क्या कौन कहेगा? अरे क्लियर होकर प्यार करेंगे दोनों गोरा। अच्छा। समझे कि नहीं? हाँ। सबको सामने में हम एकदम ठोक के दावा ठोक के कहेंगे हम प्यार करते हैं। चुनलाल बउआ कहाँ जाइ छियै यौ? कौन पाछे से टोक देता है? यही काज रह गया है, कहीं पे जाते हैं जतरा पहर तो पाछे से टोकना जरूरी रहता है। गद्दाई गद्दाई बुझियौ तऽ पूछि लेली तऽ की भऽ गेल यौ? भौजाइ लगब तेँ ने पूछि लेली। गे my गे my, चौरा पट्टी वाली सूट पहिरे लगलियै ये कहिया से ये? हाँ, वो बात एहन छै ना कि बउए आनि कऽ देलखिन कि भाभी जी आप साड़ी नहीं पहनिएगा, सूटे पहनिएगा, ताहि दुआरे पहिरऽ लगलियै। ओ चूना लाल बउआ ला के देलक? हाँ, वो एक गो नहीं, तीन तीन गो छै। कहै कमेबे खटेबे नहीं करे तऽ कतऽ से ला के देलक सूट सलवार ये? बात ऐसा है भाभी कि मैंने हमको दिया था हलमानी, वही हलमानी के क्या किए, बेच दिए आ तकर बाद सूट सलवार खरीद दिए हैं डार्लिंग का। डार्लिंग? माय गे my, darling कहै छै? हाँ तो ये मेरा डार्लिंग हुआ ना। क्या जी? हाँ जी। फोफी जी अभी कहाँ जा रहे हैं अपने लोग? सिनेमा देखने ना? हाँ। 9 से 12 देखेंगे रात को फिल्म, आराम से एकदम दोनों गोटा भर दिन बाजार घूमेंगे, शॉपिंग करेंगे, होटल केबिन में रहेंगे आ तकर बाद 9 से 12 रात में एकदम सिनेमा देखेंगे। सही में हमर बड़ा ख्याल रखे छथिन, बड़ा नीक छथिन ई। हम की खेबै, की पहिरबै, की ओढ़बै, हर चीज हिनका पता रहै छै। हाँ, हमरा तते नहीं खुश रखे छथिन, तते नहीं खुश रखे छथि कि पते नहीं चले दिन केना कटि जाए है, रात केना गुजर जाए है। हाँ। आ घर वाला? घर वाला हम तो कुछ बजर खसो, घर वाला ओनिए रह जाओ, कहियो घूम के अबे नहीं करो। अब सुन लिया ना क्लियर बात, सुन लिया ना डार्लिंग? हाँ। अब चलिए ना, चलिए ना सिनेमा देखने के लिए। जी डार्लिंग चलिए ना। डार्लिंग हाय, चलिए। रुकू चुना लाल, आइयो केहन छियै यो? आँय? अपन भाय के घर उजाड़े पर लागल छियै? आँय? अरे अहाँ केहन छी? घर वाला बाहर परदेश गेलक हँ, कमाइ खटाइ ला, अहाँ पर ई छोड़ के गेलक हँ कि पूरा घर के जिम्मेवारी अहाँ रखबै, अहाँ पूरा घर के ख्याल रखबै। आँय? आ देवर के साथ अयासी कर रहल छियै? आँय? अरे घर वाला तऽ गेलक हँ मजबूरिये ना कि रिनिया महाजन दुनिया के भऽ गेल यऽ, कर्जा बेचारा सधैतै, आ से अपन घर वाला के पाग नीचा उछाले पर लगल छियै। अरे चुप रहू अहाँ, चुप रहू, बड़ पाग पाग के नहीं इज्जत के नहीं अहाँ के। आँय? आ, एक खाली बात और कान खोल कर सुन लीजिए, हम दोनों गोटा पति पत्नी हैं, समझे कि नहीं? हाँ। अब कोई नहीं रोक सकता है हम दोनों को पति पत्नी से। खाली शादी क के चल गेलै, ऐसे ही नहीं भेल कि जीवन भर एकर पत्नी बन के रह जेबै हम। कथी है, खाली मांग में सिंदूर भरि देलकै आ बस हमर नाम से पूरा जीवन बीतै है। आँय? की घटलै नहीं घटलै, कखन की चाही नहीं चाही, कोनो ठिकाना हेबे कर, नहीं फोन नहीं फान। आ लेकिन हिनका जे कहै छी एक बेर मुँह से खसाबै छियै कि तुरंत हाजिर होइ छै, जहाँ से होय तहाँ से ला के दै छथिन। ये कते मानै हमर छै। बात सुन लू एगो, अखन कुमार या ताहि दुआरे, आ जहिया बियाह शादी भऽ जायत ना तऽ ठिंगा देखा दे, ठिंगा। है, चुप रह। हाँ, जकरा पर अहाँ कूदि रहल बियाहो छियै। करेंगे ना तो हम एकरे साथे करेंगे। क्या डार्लिंग करिएगा ना हमरा साथे बियाह? अरे करेंगे तो बात की बात है, अभी पति पत्नी से कम है क्या? चलिए ना। एक जगह बिछौना रहता है। बाप रे बा, कहियो ई सब बात सुनले छलिए, कहियो ई सब बात देखले छलिए है? अपन घर वाला के छोड़ के केना मौगी देवर साथे फसल छै, कते अन्याय भऽ रहल छै। हाँ, ताहि दुआरे ने भूकंप अबै छै, धरती फटै छै आ लोक सब सब समा जाइ छै। जाइ छै सबटा बात झूना लाल के फोन कऽ के कहबै। हम गए थे कमाने के लिए, से कर्जा सधा देंगे कमा के, हैं? आ से हमको भाई है, आ से हमको कन्या के पटा लिया है, हैं? मैं क्या हिम्मत हो गया से नहीं गई। अब बाबूजी के भैया देखभाल में कर दिए थे, थोड़ा देखिएगा हमको कन्या के, हैं? कैसे हिम्मत हो गया हमको भाई के से नहीं गई। मैं जा रहे घर पर मगर छोड़ेंगे नहीं, नहीं हमें के बेइज्जती बेइज्जती कर देंगे तो फिर कर दिया बाबुआ के 10 गो बात कहेंगे, नहीं हमें के तीनों ललबो के गैर फाड़ देंगे तो फिर कथी ले। हम बुझे के गार्जियन है तो कौन भाई के कौन हमको कन्या के उंगली बताएगा, आ से हमको भाई के भैया उंगली बताने लगा है। जा रहे घर पर आ छोड़ेंगे कैसे हम? काल्हि तक लोक कहै छला तऽ बात के विश्वास नहि करै छलहुँ, लेकिन आइ आइ सरेआम ई पाके गिरा देलक। रे चुनालाल बार छा रे, रे चुनालाल कहाँ गेलै? इम्हरा इम्हरा कहाँ छ तू रे, कहाँ छ रे? ई सरवा देखै छौ, बाहर निकल तू, बाहर निकल। ई हरदम भौजैया के घर में घुसल रहै छै, हरदम भौजैया के घर में घुसल रहै छै। की भेलै बाबू? रे सरवा रे, रे कुपत रहा, मार देबो तोरा, मार देबो भेत लऽ कऽ। रे तू भौजाई के घर में हरदम किया घुसल रहै छी? किया घुसल है फोड़ देबो चश्मा के। कोन भौजाई? चश्मा के कोन फोड़ के भौजाई? फेंक देबो हम। कोन भौजाई, कोन भौजाई के बात ई करै? भौजाइया लगतौ ने रे। और भौजाई के बाबू। तू घर में मार देबो, मार देबो। आइ हमरा बीपी हाई है। बीपी तोरा ओनाहिते हाई लोक सब कहैत रहै छलै तऽ हम विश्वास नहि कोन करै छलहुँ। भौजैया के बात करै छह तू? उ भौजैया नहि, उ हमर बहू है, बहू। बियाह कऽ लेलियै हन हम दुनू। तू दुनू बियाह कऽ लेलियन? हाँ। ई की सुनै छी हम? तू बियाह कऽ लेलियन? हाँ, हम बियाह कऽ लेलियै हन। केकरा से बियाह कऽ लेलही रौ? कहाँ है जी, कनी बाहर आइए तऽ। जी डार्लिंग जी, ओ पापा जी प्रणाम। हट कर रह तू, हमरा कथी प्रणाम करब तू? ई कथी वेशभूषा तू कनिया पहिरने छ? कथी पहिरने छ? कथी ला तू हमर खानदान के नाक कान कटा रहल हन? ई सरवा तऽ पागल भए गेलै, ई सरवा तऽ पागल भए गेलै। कम से कम तूहू तक संस्कारी रह। अरे हम अपन बेटा के गांव घर में बियाह केलहुँ, शहर में नहीं केलहुँ कि गांव घर के लड़की संस्कारी लड़की रहै छै। आँय, आ तब जाके ई कोन संस्कार के परिचय दऽ रहल छ? ई साड़ी पहिर कऽ नुआ माथ पर रहै छल हन, घोघ तन्ने रहै छल, कते सुन्दर सुन्दर रहल एक हफ्ता 10 दिन। आ जखने ई एलै ओहि दिनसँ तोरा हवा पानि लागि गेलौ। एँ, ई कोन कपड़ा लत्ता पहिरने छौ और कथी कहि रहल छै? शादी शादी के बात कहि रहल छै। कनिया, कनिया, ई की कहि रहल छै शादी बियाह वाला बात? अरे डार्लिंग, बता दीजिए, बता दीजिए। शायद उम्र के साथ साथ नहीं हिनकर आंखो चलि गेलन, देखा नहीं पड़ै छन। हम दोनों गोटे एक दूसरे साथ शादी कर लेलिए। हाँ। तू शादी कर लेलहक? हाँ, शादी कर लेलिए। और ई जे बड़ा कहै छथिन ना लाज लिहाज, लाज लिहाज, ओहि लाज लिहाज के उतार के हम ताखा पर में रख देलिए अपन शौक के खातिर। आँय? हे भगवान। हिनकर बड़का बेटा तो हमारा से बियाह क क लड़का घर में धो देला आ अपने चलल बाहर परदेश खटेला। की औरत के कोनो शौक मनोत नहीं होय छै? आँय, होय छै कि नहीं होय छै? आ सबटा शौक में हमरा आग लगा के अपने परदेश चल गेल। सोचल के मौगी अब घर में रहते नहीं, गाय बन के खूटा से खूटे सल हम नहीं छी रहे वाली। बुझक तो आइ हमर बेटा ई सोच कऽ गेल कि हमरा कर्जा महाजन यऽ, हम बाहर भीतर जायब तऽ 2 रुपया कमा कऽ आनब, कर्जा सधायब। आइ छोट भाय इम्हरसँ कमा कऽ अनतै, बाबू उम्हरसँ कमेतै, हम इम्हरसँ कमायब, तरक्की करब। तोरा ऊपर भरोसा कऽ कऽ गेल, एक जिम्मेदारी हमरा दऽ कऽ गेलै कि आइ बाबू तू रहिह, घर दुआरिके तू सम्हारिह। लेकिन एहि तरहके बात तू करबह ई हम कहियो सोचने हो नहि छलहुँ हन। हमरा गाँव घरके लोक सब कहै छल, लेकिन ई बातके हम विश्वास नहि कहै छलहुँ। लेकिन तू आइ नाक कान कटा देलक, इज्जत तू आइ बर्बाद कऽ देलक। ई सरबा तऽ कुपत नहि रहा, ई सरबा तऽ कुपत नहि रहा, इज्जत प्रतिष्ठा सबके सबके खत्म कए देलक। लेकिन तू तू मान मर्यादा की हिनका ख्याल जी के केलक ना एकर बड़को बेटा नहीं होतन, बड़को बेटा नहीं धनी बेचारा कि जहिया से आयल तहिया से हमर शौक मनोरथ सबटा पूरा केलक। हाँ, जे जे मन में सपना छल सबटा हमर पूरा केलक पति बनि। चुप रह तू, चुप रह। शौख मनोरथ पूरा केलक, शौख मनोरथ पूरा करो। अरे नमक रोटी खा कऽ जे संस्कारी रहै छै, जेकरा साथे ओकरा विवाह होइ छै ओकरे साथे रहै छै। ई नहि कि कोइ जाकऽ ओकरा झुमका कंगना गढ़ा देतै, पाइ रुपैआ देतै, शौख मनोरथ पूरा करतै तऽ घरवलाके छोड़ि कऽ लोक दोसर साथे बियाह कऽ लेतै। शादी बियाह गुड्डा गुड्डीके खेल नहि होइ छै। ई सिन्दूर, जे सिन्दूर तू लगेने छहक, भारतीय नारी, अपन मिथिलाके नारी, जेकरा नामके एक बेर अपना मांगमे भरै छै, जन्मो जन्म तक ओकरे नामके यश गबैत रहै छै। लेकिन जीते जिंदगी हमर बड़का बेटा के नाम, बड़का बेटा के जीते जिंदगी तू मारि देलहक। और ई समाज में, समाज में जे चीज के पाप कहल जाइ छै, एहन पाप कऽ कऽ तू आइ घर में बैसल छ। बाबूजी, खाली नाम से जिंदगी नहीं बीते छै, जीवन जिए के खातिर और भी कुछ चाही होय छै। तो तोरा कोन चीज के घटी होय छला कनिया? हाँ? अन्न पानि, साग सब्जी, पाइ अच्छा। रुपैया, कोन चीज के घटी छला? सब किछु तऽ हम पूर्ति करिते छलहुँ हन। हाँ, किया नहीं, किया नहीं? 5-5 किलो को कोबी आनि के धो दे छलखिन हन, उसैन के खा ला, माल जाल से सानी एक बेर लगा दे छलखिन हन, नहीं? हाँ? कोटा वाला चाउर आनि के धो दे छलखिन हन। और कुछो खाए के नहीं छै? हाँ? और कुछो खाए के छै कि नहीं छै? जा तोरा से मुंह की लगाबी? हमरा से मुंह अरे लगाबो नहीं डार्लिंग, करथिन। काहे तोरा से बुढ़ा मुँह बुढ़ौरा से लगाबी? मुंह लगाते हैं? आब जे छै से हमरा समझ आबि गेल कि ने पुरना ओ लोक रहले, ने पुरना बात रहले, ने ओ संस्कार रहले, ने पुरला ओहन लाज लिहाज रहले। बाबू- जखने पुतोह के माथा पर से साड़ी नुआ हटि गेलै, पूरा मांग उघार कऽ कऽ, मुँह उघार कऽ कऽ ससुरसँ छाती में छाती भिड़ा कऽ बतिया लगलै, तखने समझलह कि जे सब संस्कार खत्म भऽ गेलै, सब संस्कार खत्म भऽ गेलै। हमर बड़का बेटा के अगर पता लागि जेतै, बड़का बेटा के हमर पता अगर लागि जेतै कि ओकर भाई एहि तरह के बात केलकै हन, ओकर मौगी ओकरे भाई साथे बियाह कऽ लेलकै हन, तऽ नहि जानि ओ छौड़ा की करतै नहि करतै से नहि जानि। बाप रे बाप, बाप रे बाप। बुझै छलै हमर मौगी हमर भाय से गप तप करै छलै, से हमर भाय विवाह कऽ लेलकै। यौ बौआ, हम तऽ अहाँके बाबूके कई बेर कहली कि बाबूजी ई गार्जियन छथिन, बेटा पुतोहके समझाथिन बुझाथिन, लेकिन अहाँके बाबू हमर बात नहि मानलक आ दुनूके फ्री फंड छोड़ि देलकै। आँय, ताहि दुआरे दुनूके मोन बढ़ि गेलै, अपन दुनू बियाह कऽ लेलकै। भौजी यै भौजी, हम तऽ बाहर गेल छलै कमाइ लए, हम किया नहि गेलियै से हमर भाय भाई हमरा घरवाली सब विवाहे कऽ लेतै। अहाँके तऽ भाय ओहन छेबे छलक, लेकिन अहाँके बौओ जे लट झट में छलक, हम तऽ बुझते छलियै आइ नहि काल्हि मौगी देर से बियाह कइए लेतै। कोनो बात नहि भौजी, आ कहिते जाइ छै घर पर नहि हम फट्टा लऽ कऽ पिटलियौ तऽ फेर कर दियै। जाओ जाओ, बढ़िया से दुनू के पीटब। अरे तोरी के देखा देखा, नहीं रे चुरा लड़वा, ई की कर रहल छ तू? हमरा बहु साथे तू सुतल छ रे? भाईजी, हैं? भाईजी। बुला कहुआ भाईजी भाईजी कहै छ रे। भाईजी ही छथिन। तू नहीं हन। ए चुप रह, कुत्ती कमीनी नहीं तार बहु हो के हमको भाईजी कर रहे हो आप। हैं? ये संस्कार है आपको? अरे ई हमर बहु छै, तोहर भावो भेला। शराब कहीं के नहीं तरे हमरा बच्चे भावो लगते रे, हमर बहु आ तो भावो लगते। अरे अरे जी बुझा छियै। फायदा में रहिएगा सीधा भाईजी, फायदा फायदा में में रहिएगा। कथी फायदा में रे? भाईजी छोड़ देथिन। सीधा फायदा में तोरा। नहीं नहीं, एकरा हम अरे बुझै छी। आज कोई नहीं हटेगा। आज आज हटे तो मारेंगे। डार्लिंग छोड़िए ना उसको। रे आए, ये बुझा मारेंगे चाहे मार देंगे। तोरा मार दबो रे। मार देंगे। तू आ छोड़ दबो रे। डार्लिंग। साल हम गेलियो आ तुम हमरा बहु के तू पता ले रे। रे साल, तोरा बुते बहु नहीं संभरलो, ते तोरा बहु के पटेलियो अरे आ ओकरा साथे बियाह कऽ लेलियो। अरे भाईजी छोड़िए मेरे पति को, छोड़िए मेरे पति को। गई खेलकली गई छत बाटली गई गई हमरा भै के तू पतिया ले लगे। हाँ हाँ, आप पटिया के शादी भी कर रही, क्या करोगे तुम? केस करबाओ दुनू पर, मगर छोड़बाओ नहीं। तू जनाय तऽ हमरा तरसावल छै, नहीं तऽ तोरा जेल में पीस देबो केस कऽ के, देख ले तू। है तुमको जो करना है, केस करना है, मुकदमा करना है, जो करना है करो, जिस जो बाप नंग जाना है जाओ। हाँ? ठीक है। अरे तुम्हारे सामने में तुम्हारा बहू को पटिया के ब्याह कर लिया। दिल्ली में है तू हमको बचा बना रहे रे। या, पागल है क्या? अरे पागल पागल हो गया ये। हमको बचा बना रहे। अरे भागिए, अरे अंदर आइए ना। नहीं दुनू का बर्बाद कर बोले, निकाल दे, निकाल साथ, निकाल निकल ना कि रे बाप लोग गए फरमाए नहीं हम सब का मार दम तो फेर कतला। बाप रे बाप, गेले गेले साला गेले। गेला है? हाँ। हे भगवान, बाल बाल जान बचला पा दोनों गोटे के। अरे डार्लिंग तुम डराओ नहीं, अरे हम है ना, तुम डराओ नहीं। साला गया है ना केस मुकदमा करने के लिए, जाने दो, तुम खाली मेरे साथ रहना। हाँ हाँ, मैं तो आप ही के साथ हूँ। बापो के मार देबै हम, छोड़बै नहीं, छोड़ने छलै देखभाल करै लए। बाप बेन बाप के बापी हम रहब। मर। के पीटै छै चौकी के? अरे तू ई देखक जिंदे छै बाप जिंदे। बुझ रे सरवा रे रे रे, चौकी के कथी ला पीटै छला तू रो? मारै छै ने तोरा बाबू, से मारि दिया हो। बुझहक हम घर में छलू, अपने मरै छी, हम मरल के हाँ, तू की हाँ, करबे? तू मरै छ। अरे बाहर तू कमाई ला गेला से छोड़ के तोरा के फोन केलको जे तू आबि गेला हन एतऽ? हमरा फोन के नाम कमी छै। बुझहक है हम तोरा सब हम कथी कोने छले बाबू से कहू। बुझहक से देखभाल कर हमरा कनिया के। है रे सरबा रे, 10 गो माल जाल हमरा जे छै खरीद कऽ दऽ दे, हम ओकरा देखभाल कऽ देबौ, लेकिन एगो नारी के ए, तू अपन बहू के जे कहबे जे हमरा देखबो, हमरा बुते नहीं हेतौ, नहीं हेतौ। हाँ हाँ नहीं हेतै। है गार्जियन कथी के है? एकटा- एगो बेटा ने रहले अथी में काबू में। बुझहक हम तऽ भरि दिन बथान पर होइ छलहुँ, हम की जान गेलियै कि घर में गुलगुल गुलगुल होइ छै। बात खत्म कर बौआ, जे भेलै से। मगर छोड़बा ना बाबू से कहि दै छौ, सब के फसाद में केस में। बुझहक रे से हमरा देख लियक तू। रे हमरा की फसेबे, हम से मरै छी। देखियक ने जेल में जब आ तब पता चलतौ तोरा। जेल में जेबो? हाँ, छोड़बो कहाँ जाइ नहि। छी तू रे? केस करै लए हम जाइ छियै। केस करै लए? तोहर की बुझै छौ? अरे बौआ सुन रौ। कथी हम सुनाम? रे रे छोड़बो नहि। रे बाप रे बा, ई छौड़ा बहुत जिद्दी छै। देखक देखक अपने भै पर में गेलै हन केस करै लए। गे बुढ़िया गे गे, तू चलि गेला हमरा छोड़ि देला इएह दिन देखऽ खातिर। आब हमरा घर में विनाश के पहरा लिखा गेलै, लिखा गेलै विनाश के पहरा। बुझहक हम कहलियै दुनू भाय कमेतै खटेतै घर तरक्की करतै आ ई सरवा जे छै से देखक भाइये भऽ कऽ आ भाय परमे गेलै हन केस करै लए आ ओ केहन हमर छोटका बेटा की भाइये भऽ कऽ भौजाइसँ जे छै से हुआ देखक जे बियाह कऽ लेलकै। आब केस फौदारी हेतै, पुलिस दरगोजा एतै आ की हेतै नहि हेतै से नहि जानि। हे भगवान। सिपाही जी, सिपाही जी, हम तऽ बर्बाद भऽ गेलहुँ, गला हलाइ देलक हमरा। की कहू सिपाही जी, बहु हमर आ से हमर भाय के शादी कऽ लेलकै हन। किससे कौन शादी कर लिया? हमरा बहु से हमर कोई छोटका भाई कर लिया शादी। अरे बाबा, ये तो बहुत नाजायज किया, ये तो संगीन मामला है। भाई जी, एहन दफा लगाओ से हमरा भाय के कहियो भाई के बेल नहीं होए। ठीक है ठीक है, तुम पहले जो है सो लिखाओ, एफ I R दर्ज करवाओ। हम किछो नहीं लिखाएंगे, पैसा दे रहा है, अपना मन से दफा लगा दीजिए। एहन दफा लगाइए से जिंदगी भर निकले नहीं, जेल में चक्की जैसे पिसा जाएगा। अरे कितना पैसा लाए हो? पैसा के क्या बात है, 1 लाख लगेगा तो 1 लाख रुपया हम देंगे, मैं छोड़ेंगे ना भाई के, हमरा साथे गद्दारी किया है। देखिए पैसा के क्या बात है, हमें 20,000 रुपया है। अरे इतना पैसा कहाँ से लाया है तुम? हम कमा के आने हैं, बीकानेर से आने हैं। देखिए पैसा क्या बुझ रहे हैं, वह दफा आपने लगाइए बढ़िया देते से जेल में सड़ते रह जाएगा। चिंता मत करो, तुम पैसा दे दिया है ना? हाँ पैसा दे दिया। ऐसा दफा लगाएंगे, ऐसा दफा लगाएंगे कि साला जिंदगी भर जेल से बाहर नहीं निकलेगा। बाबू कथी ला हमरा बजेलक? की बात? श्राद्ध करे ला बजेलियो हन। कदे श्राद्ध जिंदे में सरबा जे हो हो छला चले फिरे छलहुँ से हो तेहन तेहन बेमारी धललक कि आब उठि नहि होइया। ओ की भेला? पैखाने में गिर गेल छलहुँ, चक्कर आबि कऽ ओतऽ भमवाली देखलक तऽ उठा कऽ अनलक हन। कहलियौ जो जो कतऽ जइयै? गाड़ी धऽ कऽ दुनू बरन जो, जकरा साथ जकरा साथे तू रहबे सार तकरा साथे रह, बुझे बाप मरि गेल। हम कतौ नहि जेबऽ, हम कतौ नहि जेबऽ, चल जो दिल्ली हम बम्बई। घर में रहब। रे रे सरबा बड़का भए गेल हन, तोरा केस करे ला पुलिस थाना दरगोजा के बजबै ला। जो दुनू प्राणी है आय तू जा जा तो तो जाय के छ, तू खेल खेलै ह। ई हमर सायो के घर है, एही घर में रहबे अपन साय के साथे। केहन तो डर छै हे, एको रति तोरा सबके डर नै होइया? पुलिस दरोगा एते तोरा मारतै। दुनू के शौक में ई बुढ़वा देखी त कते सुंदर ठहगर चले चले फिरे चले से बेचारा बिचाना दऽ लेलकै। हमरा आ एको देखल रति जाय। माया धर्म नै लगै पुलिस छै दरोगा एते मारतो जो ने रहो कतो ट्रेन पकड़ हमरा के। ककरो डर भर नहीं होइया। हमरो नहीं। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना किया, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। यहाँ से सिपाही साहब। ए, साला चोरी करता तब तो 1-2 साल का सजा होता, छूट जाता, लेकिन तुम इसके पत्नी के साथ बलात्कार किया है, है? तुमको तो ऐसा दफा लगा है ना, ऐसा दफा लगा है ना आकि तुम जिंदगी भर साला जेल में सड़े। सिपाही साहब। मुँह की ताकत की सिपाही जी। बैसू सिपाही पहले साहब। तो फिर तू ए, अकरा। बूढ़ा कौन है? अरे ई हमर बाबू है। सिपाही जी, हम एक सबके गार्जियन भेलिए, हम सुख के दिन तो नहीं लेकिन दुख के दिन आबि गेल, अब यहाँ सब देखो के मिलत। अरे आप कैसा बाप है, आपके सामने में इसके पत्नी के साथ बलात्कार हुआ, कपड़ा फाड़ दिया गया, आय आय आप देखते रह गए। रे सरवा रे, रे की जाके सिपाही के तू कह देली हन? तो केना ने हम कहिए सब बात जे भेले घर में से सिपाही के मुंह की तक जब पहले तब फिर तू। अरे हम तो अरेस्ट करने के लिए आए हैं, हाँ, तो अरेस्ट पकड़िए करेंगे। पहले ए, इसको। इधर आओ, इधर आओ। सिपाही जी केहन बात कर रहल छै, ई सब बात नहीं छै जे बात देखिए, कहलक हन, दुनू भाई ये छै। कानूनन मामला है, जब एफ I R दर्ज हो गया है। बाप कल हुआ, हम एकरा छोड़िए भाई के। ए, तू ना फसाद बजा दे बजला तो। फंसा दे। के बुझै फंसा छै दे तू? सबके। सबके ए, सलाद इधर बा। इधर आओ। ने अल्बिनास के बहरा एले घर में, कोन अथी से बेटा के बाबू बियाह पहले केलहुँ। देखिए। बेटा कहै के छी छोड़ू हमर घर लगे। देखो तुम मत बोलो, समझी ना, हम तुम्हारे भलाई के लिए काम कर रहे हैं। अरे कौन भलाई के कर भलाई, जेकरा अहाँ पकड़ रहल छी ना उ दोसर कोई नहीं, हमर पति छै पति। अरे पति है? हाँ। ए, पति कैसे हो गया तुम्हारा? पति कैसे हो गया? कैसे हो गया? अरे यौ सिपाही जी, ई हमर बड़का बेटा छै, हम मामला कहै छी, बैसू अहाँके हम समझाबै छी। ई हमर बड़का जेठ बेटा छै, एकरे विवाह धूमधाम से केलिए 2 महीना पहले। अच्छा। एकरा साथे खूब धूमधाम से बियाह के लिए 1.25 लाख रुपया दहेज देलकै एकरा, और सब पैसा कर्जा महाजन उठा के एते बियाह के लिए सबटा कर्जा बाकिए छै। ई बेचारा कहलकै बाबू हौ घर पर में जे छै से बैस कऽ की करब हम जाइ छी एक महीना भेलै बियाह के ई कमाइ लए चलि गेलै बीकानेर ई गेलै इम्हर कमाइ लए बीकानेर आ ई गहनमरू जे छै सरवा कहाँ से कोन नक्षत्र में पैदा भेल ई चट से घर पर आबि गेलै आब ई एकरा साथे कनिया साथे रहै छलै हम भरि दिन बथान पर आब दुनू में की तालमेल भेलै केना की बात बात भेलै से दुनू जाकऽ बियाह कऽ लेलकै आब जे छै से हमरा कहू जे आब बियाह के लिए पहिले एकरासँ फेर भऽ कऽ लेलकै ई बियाह तऽ गलती तऽ ई औरतके छै जब एहि औरतके हम एकरा साथे बियाह भऽ गेल छलै तऽ ई एकरा साथे किया केलकै ई तऽ दुनू भाईके लड़ा कऽ हमरा घरके शोधबा रहल नहीं यऽ बात तो सही है बात अब हम तुम्हारा बयान लेंगे तुम सही सही बयान देना उसी पर केस खत्म होगा या आगे बढ़ेगा समझ गई ना पूछिए अच्छा पहले ये पति है कि वो पति है वो पति था अब ये पति है वो पास्ट का पति है और ये प्रेजेंट का और फ्यूचर का यौ सिपाही जी आइ तक सुनने छलियै कि एगो होइ छै पति लेकिन ई केहन जनाना छै की कहै छै ई छलै पास के पति आ ई छै प्रेजेंट के पति आ हमरा तऽ शक होइया कि फेर फ्यूचर के पति केकरो और नहि ई बना ले हम तऽ सुनने छलियै हन कि एगो होइ छै पति लेकिन आब एकरासँ शादी भेलै एकरा कहलकै पति आ दियोर साथे करा लेलकै क्षति मारि लेलकै हमर बेटाके मति आ ई भये भऽ कऽ भयके कऽ देलकै दुर्गति भये भऽ कऽ भयके कऽ देलकै दुर्गति बाप रे बा हे भगवान एहन दिन हमरा देखै लए एतऽ रखने छै हमरो लऽ जैतऽ बुढ़िएके साथे एहि बेटासँ तऽ पोता नहि भेल रे सरवा रे थुतना थुतना कथी लए देखै छै थुतना कथी लए देखै छै जो ने जो तू ही एगो पोता दे हमरा जे बैस के खिलाबी हमरा दादा दादा कहे छै हमरा सेहनता पूरा है। बाबूजी ओहि में हम दुनू के कमी नहीं करबै हिनका एके बेर में जोड़ा पोता देबै दुनू कात खेलै बुझहक बुझहक हे देह काजी छ एके गो दिहक कहै छै बाप रे बाप हमरा बहु के अपना लेबे कलकै बाप रे बाप ए, अब कुछ नहीं हो सकता है समझे ना लड़की जो है उसके पक्ष में बयान दिया इसलिए केस नहीं हो सकता है हम चलते हैं ये सिपाही जी हमरा पाई दो दे 20000 रुपया देने चलू से अरे साला उल्टे जेल चल जाएगा उल्टे जेल चल कथी जाएगा हम जेल समझ चल गया ना जो पैसा दिया ना वो सरकारी खजाना में जमा हो गया है समझे ना सरकारी खजाना में। दाय गे दाय एहन खेलाय वाला कभी बाप जिंदगी में नहीं देखले चलू दूर जात बाबू हम की करिए रवा कहीं के रवा कहीं के कपार में घोसल छौ रोरा त बाप के अलुआ खेबे पड़े त पकोड़ा रे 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 सार कहीं के नहीं त जन्म लीही तू my के खा गेलही my के खा गेलही आय कतेक मुश्किल से तोरा जे छै से झूठ फंसा कर बाजि कऽ बियाह शादी ओते सुंदर कनिया साथे करा देलियो आ से सरवा तोरा पर नहि टिकलो हुआ देखी देखी चूना ललवा जे छै से की ओकरा जे छै से नून तेल पढ़ा कऽ खुआ देलकै या मौगी मौगी के अपना लेलकै एगो काज कर पेठिया लागै छै गाँवमे अपना बुझली एगो बोतू लऽ कऽ ओतऽ चलि जो आ जते बकरी लऽ लऽ कऽ लोक एतै सबसँ 50 रुपैआ ली है आ बोतू बकरी के मेल करा दी है जो सोना तोरा बुते इएह जे छै से ई हेतौ इएह हेतौ हे भगवान देख लेलियै दर्शक बंधु देख लेलियै केहन युग जमाना एलै केहन युग जमाना आबि गेलै आँय एतऽ जे छै से पहिलेके समयमे एक बेर सेनुर दऽ दै आ जिंदगी भरिके लेल पति पत्नीके रिश्ता कायम भऽ जाइ लेकिन आइ काल्हिके समयमे बियाह शादीके लोक तऽ गुड्डा गुड्डीके खेल समझि लेलकै छठ ओकरा ओकरा छोड़ै छै ओकरा पकड़ै छै ओकरा छोड़ै छै ओकरा पकड़ै छै 10 गो बियाह सगाइ लोक करै छै लेकिन एहन नहि हेबाक चाही जकरा साथे एक बेर अहाँके शादी बियाह भऽ गेल ओकरे साथे जीवन व्यतीत करू चाहे ओ गरीब रहए चाहे केहनो रहए आ ई नहि कि जे छै 10 गो साथे बियाह शादी करू ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन एहन गलती अपने सब कखनो नहि करब।